वाह, एगो बात कहियो। कथी कह ना? देखी तो सब महीना में कते मारी है, गरियबी है। हाँ। तो एहि के उपाय एगो भेटलै है। कथी उपाय भेटलै है? ज्योतिषी से देखलकै की ना, तऽ ज्योतिषी कहलकै यऽ जे 8 आना के जंतर बना के सोना के पेन्ह लेब तऽ अहाँ ठीक भऽ जायब। जो जो जो, 8 आना के कहलको गाछला पैसा न है, जो ये सब। साँचो कहै छै बा, दऽ देबो, मानि ला महीने महीने दै छ तैसँ तऽ निम्ने भऽ जेतै। एक बेरी दऽ देबो तऽ तोरा दूरा पर नहि आबऽ पड़त हमरा। ये प्रत्येक महीने महीने तऽ कुछो न कुछो के झगड़े के कुछो के भाग अबै छै, तऽ 2000 5000 देबे करै छियौ। ढौआ रहतै तब ने देबै, जो ये सब। एहि बेर 8 आना दऽ दियौ। दऽ दियै रहतै तब ने देबै। बैंक में, जाओ, जाओ। बैंक में, बैंक में से। बैंक में से दै छियै काम, जाओ ये सब। न है ढौआ, कहाँ से दिए हम? जाओ ये सब। ई भऽ गेल ओ भऽ गेल, महीने महीने अबैत रहतौ, बोलो ई दा ऊ दा 5000 दा, सब दिन नया नया नौटंकी एकरा सबके देखैत रहै छी। भाग जा की। ई उपाय नहि काम लागल, की करबै? आइडिया नंबर 2। की करबियै? अगर ई उपाय काम नहि लगलै तऽ एगो दोसर उपाय करै छी। अखन तऽ हम अहाँके मारै छी। गे माय गे। हाँ, अहाँ कान मारबै? हाँ। हमरा चोट लागत हमरा। चोट लागत तऽ लागत, अखन तऽ अहाँके मारै छी। नहि, हम ओ उपाय नहि करबै, हमरा चोट सुनू ने। लागत। आ जब अहाँ कनबै ने कि बुढ़वा दौड़ल रहतै, देखते बेटी के हम मारैया, अपने मने जैसे या देबे करते। आइए ओए 8 आना सोना लागी मारि खाउ हम। की भऽ गेलै? एक दिन कानब, फेर 1 महीना हँसब। नहि, साँचो के नहि मारू। लो, कानू। यार। गे माँ। गे माँ, गे माँ। ये बाहर जाबी गे माँ। ए, ए, ए पागल, केला हमरा बेटी के मारै छै, हैं? चल तू हमरा घर में सुतिहे। मारबै ने? चल। मारबै ने? चल चल, तू हमरा घर में सुतिहे, चल। हो बा, हो बा, हो, ई 8 आना सोना ला हमरा की की करऽ पड़े गे माँ। लागि गेल कनका चोट की ई होई नहि जे कनि बचा के मारब, धऽ के मारऽ लागल तऽ। 8 आना सोना नहि देलक। बुढ़वा के, बुढ़वा के खर्चा। अरे बाप रे, मार देलक रे बाप, अरे बाप, मार देलक, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। पागल पूरा तबाह कऽ के धऽ देलक हमरा। जहिया से आयल तहिया से ई पूरे घर में तबाह करने आबे, बेटियों के तबाह कर देने है, हमरो तबाह करी आबे। अरे बाप रे बाप, हे भगवान, एक तो हमरा बेटियों की परेशान करी हबे, हमरो हैरान करी हबे, मारि देत की की करत। ऐसे बढ़िया ओकरे लग पठा दै छी हम, ई पागल के सुनता हमरा मारि दे से ठेकान न है। अरे बाप रे बाप, उठाओ ना। अरे ए ए उड़ा उड़ा जा, उड़ा उड़ा जा, जा अपना घर जा, घर जा, हम जाए भी छियो, जा चलो। रूम में, रूम में नहीं, तू अपना घर जा। नहीं जाबो। खेला नहीं जाबा? नहीं जाबो। चलो जाए पर तो तोरा नहीं जाबा। हम घर नहीं जाबो, हम रहब। अही जे रहबा तू। हमरा लॉकेट देबा तब जाबो। लॉकेट उकेट ना है? नहीं तो ये सुन। अच्छा वही रूम में जा, चलो उठा, वही रूम में जा। वही रूम में? हाँ चल। हाँ के साथ निकला नहीं में से? ए के था? ए निकला नहीं में से? ये पीपत है, ये में कि टेंशन है, कि मुसीबत है, कि आफत है ये में। बाप रे, ए निकला ना, बाप रे, धोतिये में भर जाए। खोलो ना। मारी दी आफत है। और निकला ना पेटे में झोड़ा बुझाई एकदम झोड़ा भ जाते एकदम। हमरा नहीं गेल अभी पूरा। निकला ना पूरा झाड़ते तब ना। ए निकला ना, बाप रे बुझाई बड़ा धोतिया में पैखाना बजा। निकला ना होय दा, धोतिया में होय दा। वो निकला ना, निकला ना तू। केना निकला जी? अभी होते पूरा तब ना। बड़का आफत है ये। चला ना तोरा हम देबो, जे कहने 8 नंबर सोना देबो। चलो निकला तू जल्दी। देबो? हाँ देबो। वो धोतिया में भ जात। निकला ना। अब क्रिया खाता देबो हम, क्रिया कहि तोर दे छुई छियो देबो। हाँ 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 देबो। अच्छा जा जा, आराम से जा। सोना सोना? हाँ। है नहीं मिल तो सोना अभी कहला जाय कल में केना कहलिए जे दे देवी दे देवी दे दे। अब कहलिए से बात छोड़ा ना, कुछ दिन रुका ना। आ क्रिया सेहो खेलिए। करके ना क्रिया? क्रिया? हाँ वो आम खाई, हाँ क्रिया खेलिए। ए छोड़ा अभी नहीं तो। ना तो तुम अति करऽ लगित रहै छा। तुम कथी एकटा लागि एते दऽ दिए? हाँ परेशानी में छा, बात नहीं बुझी छो। आरो दशा भोग के हो? नहीं नहीं सीधा दशा भोग के ना। सुन एगो काम कर, जो दराज खोल कर चाबी वही जे सिर पातर में रखल आ 30,000 रुपया ल लिए। आ आइ दिन से फिर हमरा दूरा पर अइहे नहीं। दोसर महीना में फिर पेंशन छूटते ना? ना रे रे, आप पेंशन छूटते से छोड़ रे, आप नहीं देबो तोरा से कुछो। कहियो कहियो आबैत रहबै। नहीं नहीं आबे के, अब जा तोरा इहे भ गेलो। अभी भ गेलै ना? हाँ। आ चलू ना, कहला कहीं फेर एबे करब की। हो तो चल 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 चल।